अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनैक। यह कार्यक्रम के माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रम के हम आरम्भ करै छी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र नाम में कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब पवित्र पोथी बाइबिल के ओहि पन्ना के उलटि रहल छी जाहि पन्ना में हमरा लोकनि देखै छी कि प्रभुक अभिषिक्त राजा सुलेमान हुनको से गलती भऽ जाइत छनि, कारण वएह अछि हुनको एहि संसारक झकझकौआ नहि छोड़लखिन आ हुनको अपना दिस लऽ आनैत अछि। अर्थात ई बात बड गंभीर अछि, ओ अपन उद्धारकर्तासँ स्वयंके पृथक कऽ लैत छथि, तैं एहि बातक साथ हुनका जिनगीमे दुःखक आरम्भ भऽ जाइत अछि। हमर भाई बहिन, यह बात हमरो सभक जिनगीमे होइत अछि जहन हमरा सब बेसी लोभमे पड़ैत छी। जेना हमरा लोकनि जनैत छी कि अति लोभ करलासँ लोक तकलीफमे पड़ैत छथि, यह बातक आजुक दिन हमरा सब एहिठाम देखैत छी। लुकाक रचल सुसमाचार तकर 12 अध्याय आ तकर 48 पदमे हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखैत छी। एहि असफलताक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि जे परमेश्वरक स्वरूपमे होइत अछि। हमर भाई बहिन, कालांतरमे ओ आकारक खोजमे लागि गेलाह तैं ओ असफल भऽ जाइत छथि। महान बुद्धिमान राजा अपन बुद्धिके शैतानक कारणे भ्रष्ट कऽ लैत छथि, अर्थात ओ परमेश्वरसँ अलग भऽ जाइत छथि, तैं परमेश्वर हुनका विरुद्धमे भऽ जाइत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब अपन गलतीके कारणे परमेश्वरसँ पृथक भऽ जाइत छी आ दोख प्रभुक ऊपर लगाबैत छिन। ई बात ठीक नहि थिक। हमर मित्रवर, परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि, किएक तऽ ओ अहाँके सृष्टिकर्ता सृजनहारा छथि, मुदा हमरा सब एहि बातक नहि बुझैत छी। अन्ततोगत्वा हमरा लोकनि देखैत छी कि राज्यक विभाजन भऽ जाइत अछि, कारण लोकक अन्दरमे हुनका प्रति जे अथाह प्रेम आ श्रद्धा रहनि तकर कमी भऽ जाइत अछि। बहुत पत्नीक रखनाइ, मुदा राजा सुलेमानक फिरौनक बेटी आर बहुत एहि तरहक स्त्रीसँ प्रेम करऽ लगलाह जे सब हुनका महापापक दिस लऽ जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत स्त्री रखनाइ ठीक बात नहि थिक, किएक नहि अहाँ रजै छी। एहि कारणे हुनका तकलीफमे हमरा लोकनि आबैत देखैत छी। एहि अध्याय के पहिल पद में हमरा लोकनि देखैत छी अम्मोनी, एदोमी, असदोनी और हित्ती छली, ओहि सबसँ प्रेम ओ करऽ लगलाह। एहिठाम हमरा लोकनि हुनक बहुत स्त्रीके नामके देखैत छी जे एकटा राजाक लेल नीक बात नहि अछि। एहिसँ हमरा लोकनि अपन जिनगीके, अर्थात जे हमरा सभक पवित्रताके जिनगी अछि, ओहिमे हमरा सब देखैत छी कि हमरा सब खसैत छी। हमर भाई बहिन, एहि तरह हमरा लोकनि पवित्र आत्मामे ओहि सबटा बातक बुझि सकैत छी जाहि बातक हमरा सभक बुझैके ज्ञान नहि अछि। किएक तऽ राजा सुलेमान एहि बातक बुझैत छलाह कि परमेश्वर हुनका संगे छथि। मुदा ई सबटा बात भेलाक बादो हुनका जिंदगी में देखियो कोन तरह के अकाल पड़ि गेलैक, अर्थात हुनक जिंदगी में आत्मिक बातक अभाव भऽ गेलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे बात प्रभुक नजरिमे उचित नहि अछि, कालांतरमे वएह बात लोकक सन्मुखमे आबैत अछि आ लोक बुझैत छथि कि विभाजन हमरा जिनगीमे भऽ गेल। हमर मित्रवर, हमरा सभक जिनगियोके विभाजन भऽ सकैछ जँ हमरा सब पवित्रताके साथ जिनगी नहि बितायब। जिनगीके विभाजनसँ एहिठाम अर्थ इएह भेल कि किछु काल धरि हमरा लोकनि परमेश्वरक संगे छी आ किछु काल धरि हमरा सब शैतानक संगे छी। तहन जहन हमरा लोकनि शैतानक झुंडमे रहनाइ आरम्भ कऽ देब तऽ हमरा सबके परमेश्वर बिसरा देताह आ हमरा सबहक लेल नरकक द्वार खुलि जायत। ई बात उचित नहि होइत अछि। ओ सब ओहि जातिक छली जकरा विषयमे प्रभु मना केने रहथि। जे ओकरा सभक बीचमे अहाँ नहि जायब आ नहि ओ अहाँक बीचमे आबैक। ओ अहाँक मनक अपन देवताक दिस कऽ देतीह। एहि सभक प्रेमक जालमे सुलेमान लिप्त भऽ गेल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे एहन स्त्रीक चक्करमे सुलेमान पड़ि गेलाह, जाहि स्त्रीक विषयमे पिता परमेश्वर बहुत पहिनहिए हुनका मना कयने रहथि कि अहाँ एहि तरहक स्त्रीमे नहि पड़ब। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जँ राजा व्यभिचारी भऽ जाय, अर्थात जँ राजाके चरित्र खराब भऽ जाय, तऽ हुनकासँ कोनो नीक बातक आशा हमरा लोकनि नहि राखि सकैत छी। किएक तऽ ई बात बहुत कमो पढ़ल लिखल लोक वा जे केओ गाम शहरमे रहैत छथि आ खूब इज्जतक साथ अपन पारिवारिक जिनगीमे अपना आपके लऽ कऽ चलैत छथि, हुनको एहि बातक ज्ञान छनि कि चरित्रक खसौनाइ कतेक खराब गप थिक। तहन राजा सुलेमान जहन एहि तरहके गप करैत छथि तऽ ओ किएक नहि परमेश्वरक दृष्टिमे खसताह। हमर विचारमे एहिठाम पहिल बेर जे हुनका प्रेम भऽ गेल रहनि ओ तऽ नीक बात अछि, मुदा आब हुनक प्रेम व्यभिचारक रूप धारण कऽ नेने रहैक, किएक तऽ हुनका लग बहुत स्त्री छली आ बहुत स्त्रीके रखनाइ ओ आरम्भ कऽ देलनि। हमर भाय बहिन, ई शैतानक दिससँ हमरा सभक जिनगीमे आबैत अछि। जहन पिता परमेश्वर हमरा सबके समृद्ध कऽ दैत छथि, मुदा शैतान एहि गलतीके, एहि कमजोरीके फायदा उठा कऽ हमरा सभक खसा दैत छथि। जँ प्रभु अहाँके खूब धनिक बनौने छथि तऽ बड नीक बात अछि, मुदा एहि तरहक गलत काज करैमे अहाँ नहि फँसू तऽ बड नीक रहत, किएक तऽ एहिसँ पिता परमेश्वर बड नाराज भऽ जाइत छथि। एहिठाम हमरा सब पवित्र पोथी बाइबिलक ओहि प्रभागक देखैत छी जतऽ हमरा सब एहन राजाके खसैत देखैत छी जिनका कारणे सम्पूर्ण इसराइली राष्ट्रमे शान्तिक स्थापना भऽ गेल रहैक आ इसराइली राष्ट्र अपन समृद्धिक दिस बढ़ैत छलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम एहि तरहक काज भऽ जाइत अछि जे एक मनुख जातिक लेल नीक नहि होइत अछि। आ जे किछु सुलेमान एहिठाम कऽ रहल छथि, एहि बातक आज्ञा कहियो परमेश्वर हुनका नहि देने छलनि। हम एहिठाम बुझैत छी कि एहि तरहक आज्ञा परमेश्वर कहियो मनुख जातिके नहि दऽ सकैत छथि कि अहाँ बहुते पत्नीके राखू आ जतेक मोन अछि ओतेक लोकक संगे, अर्थात ओतेक स्त्रीक संगे अहाँ अपन दैहिक सम्बन्ध बना कऽ स्वयंके अशुद्ध करैत रहू। किएक तऽ एहि तरहक आदेश कहियो परमेश्वर अहाँके नहि देत। अहाँ किएक ने राजा छी, अहाँ किएक ने परमेश्वरक भक्त छी, किएक तऽ ई निर्घिन काज अछि। एहि तरहक निर्घिन काज करबाक आज्ञा परमेश्वर कहियो मनुख जातिके आ जे हुनकासँ प्रेम राखैत छथि हुनका नहि दऽ सकैत छथि। किएक तऽ हम बेर बेर एहि बातक बाजैत रहैत छी अहाँके मध्यमे कि पिता परमेश्वर पवित्र छथि, तेँ ओ चाहैत छथि कि हुनक धियापुता सेहो पवित्र बनि कऽ एहि संसारमे रहैक। पापक संगे कोनो परिस्थितिमे कहियो परमेश्वर समझौता करऽवला नहि छथि। तेँ एहि कारणे हमरा लोकनि देखैत छी कि सुलेमानक दण्ड भेटैत छनि। पद 9 सँ पद 13 मे एहि बातक बखान मिलैत अछि। तहन प्रभु परमेश्वर सुलेमानक ऊपर गुस्सा कयलथि, कारणे हुनक मन इसराइलक परमेश्वर सँ अलग भऽ गेल रहनि आ जे 2 बेर हुनका दर्शन देने रहथि। एहिठाम बतायल गेल अछि कि ओ परमेश्वर जे इसराइलक परमेश्वर छथि, वएह परमेश्वर जे हुनका अतेक समृद्ध आ अभिषिक्त कयने छलाह आ वएह परमेश्वर जे हुनका 2 बेर दर्शनमे आबि कऽ स्वयं कथा कयने छलाह, वएह परमेश्वर आजुक दिन हुनकासँ नाराज भऽ गेल छथि, हुनकासँ अप्रसन्न भऽ गेल छथि। हमर भाय बहिन, अहाँ भऽ सकैछ कि प्रभुके खूब नीक भक्त होयब, पिता परमेश्वरक संगे रहऽवला अहाँ खूब नीक मनुख होयब, मुदा जँ अहाँ पाप करब तऽ अहूँक न्याय होइत, ई बात स्मरण राखब। किएक ने अहाँ अपन मन्दिरक अगुवे छी, एहिके बादो जँ अहाँ पाप करैत छी तऽ अहूँक न्याय होइत, ई बातक स्मरण राखब। किएक तऽ पिता परमेश्वरक वचन एहिठाम एहि बातक दिस इशारा कऽ कऽ हमरा सब गोटेके सावधान कऽ रहल छथि। एहिके बादो अहाँक पिता दाऊदक कारणे अहाँक कालमे तऽ एहन नहि करब, मुदा अहाँक पुतक हाथसँ हम राज छीनि लेब। हँ, पूरा राजक तऽ नहि छीनब आ मुदा अपन दास दाऊदक कारणे आर अपन चुनल यरूशलेमक कारणे हम अहाँक पुतक हाथमे एक गोत्रक लोकक छोड़ि कऽ दऽ देब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका दण्ड दऽ दैत छथि आ हुनका बताबैत छथि कि अहाँक पिताक कारणे, किएक तऽ अहाँक पिता हमर बड्ड नजदीकी छलाह, अहाँक पिता हमर मनक लोक छलाह, तेँ हुनका कारणे हम अहाँके अखन तऽ दण्ड नहि देब, मुदा अहाँके दण्ड जरूर भेटत, किएक तऽ अहाँ पाप हमरा दृष्टिमे कयलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर ई बात सुलेमानसँ बाजि रहल छथिन। मुदा पूरा राजक तऽ नहि छीनब, मुदा अपन दास दाऊदक कारणे और अपन चुनल यरूशलेमक कारण हम अहाँके पुतक हाथसँ एक गोत्रक लोकक छोड़ि देब। एहिठाम बतायल गेल अछि कि हुनक पुतक हाथसँ, मुदा एना कहियो कि हुनक पुतक हाथसँ सम्पूर्ण राष्ट्रक पिता परमेश्वर छीनैवला छलाह वा छीन लेता, एहि बातक एहिठाम संकेत दऽ देलनि। ओ कहलनि कि एक गोत्रक लोकक हम अहाँक पुतक हाथमे रहऽ देब, मुदा सबके छीन लेब। जँ केओ एहि बातक कहैत छथि जे सुलेमानक प्रभु हजारोंक संख्यामे पत्नी रखबाक आदेश देने रहथि, तऽ हम कहब ई बात बड गलत अछि। ई कहियो एहि तरहक कथा नहि भऽ सकैछ कि एक मनुखके परमेश्वर कहियो अतेक पत्नी रखबाक आज्ञा दऽ देथिन। पवित्र पोथी एहि रिकॉर्डक बताबैत अछि, मुदा एहि बातसँ परमेश्वर सुलेमानक संगे नाराज सेहो भऽ गेल रहथि। परमेश्वर मात्र एक गोत्रक लोकक हुनक धियापुताक लेल छोड़ि देताह। एहि तरह हमरा सब देख रहल छी, मुदा बाकी 11 प्रजातिक आ 11 गोत्रक लोकक ओ हुनकासँ छीन लेथिन, वा एना कहियो कि हुनक दुश्मन बना देथिन। अर्थात प्रभुक प्रकोप सुलेमानक ऊपर आबि गेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सुलेमानक विरोधी एदोनी हदद भऽ जाइत छथि। हमर मित्रवर, एहिठाम हमरा लोकनि एक बातक दिस ध्यान कऽ सकैत छी कि जँ हमरा सब परमेश्वरक महिमासँ, परमेश्वरक आज्ञासँ परे होयब, वा एना कहियो कि हुनकासँ जान छोड़ा कऽ भागब आ कतौ दोसर ठाम जाकऽ लुका छुपा कऽ पाप करब, तेकर मतलब ई नहि भेल कि प्रभु एहि बातक नहि जानैत छथिन। हमर भाय बहिन, परमेश्वर ओहि सबटा बातक जानैत छथि जाहि बातक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। तहन पिता परमेश्वर भस्म करैवला आगि छथि, एहि बातक सेहो बिसराबैके जरूरत नहि अछि, किएक तऽ हमरा सब एहि बातक कहियो कहियो बिसरा दैत छी, जेना सुलेमान एहिठाम बिसरा गेल छथि। हम सोचैत छी कि वचन प्रभुक बिसरा गेल होथिन कि पिता परमेश्वर भस्म करैवला आगि छथि। एहि बातक हमरा लोकनि इब्रानियोक पोथीमे देखैत छी। तथापि ओहिठाम एहि बातक विषयमे बतायल गेल अछि कि सावधान रहू आ एहन कोनो बात वा कोनो एहन काज नहि करू जाहिसँ पिता परमेश्वर अहाँसँ नाराज भऽ जाइत अछि। प्रभु एदोनी हदतक जे एहोमी राजवंशक छलाह सुलेमानक शत्रु बना देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि आब सुलेमानक दुःखक काल आरम्भ भऽ जाइत अछि। पहिल राजाक पोथी 11 अध्याय के 14 पदक आखिरी प्रभाग में एहि बातक बतायल गेल छैक। प्रभु एदोनिक हदद के जे एदोमी राजवंशक छलाह सुलेमानक शत्रु बना देलनि। आ तकरा बाद हमरा सब यरोबामक विद्रोहक देखब पद 26 सँ लऽ कऽ 28 में एहि बातक उल्लेख भेटैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी आ तकरा विशेष रूपे मनन प्रार्थनाक साथ सेहो कऽ सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यरोबामक विद्रोह, अर्थात आब एक एक कऽ कऽ सब केओ सुलेमानक विरुद्धमे ठाढ़ भेनाइ आरम्भ कऽ दैत छथि। यरोबामक विद्रोह सुलेमानक ओहि बातक दिस इशारा करैत अछि कि अहाँ प्रभुक दृष्टिमे पाप कयलहुँ हेँ, प्रभुक नजरिसँ अहाँ खसि पड़लहुँ हेँ, किएक तऽ एतेक समृद्धि देलाक बादो पिता परमेश्वरक दिससँ अहाँ अपन मनक दोसर देवताक दिस लऽ गेलहुँ हेँ। ई कतेक खराब बात अछि वा कतेक निर्घिन बात अछि। हमर मित्रवर, जँ अहूँ एहि बातक ऊपर विचार करबै तऽ अहूँ एहि बातक सोचि सकैत छी कि मनुख जाति कहियो कोनो देवताक सृष्टि नहि कऽ सकैत छथि। मान लियौ हमरा सब देवताक आकृति बना दै छी, एकर मतलब ई नहि भेल कि ओ देवता भऽ गेलाह। ई बात ठीक नहि अछि, किएक तऽ मनुखक ई शक्ति कहियो नहि भेटल अछि वा नहि देवल गेल छनि कि अहाँ देवताक आकृतिके बना दियौ। आ फेरू नाबात और सरुयाह नामक एकटा विधवाक पुत यरोबामक एकटा एप्रेमी सरेदोक वासी जे सुलेमानक ओतऽ काज करैत छलाह, ओ सेहो राजाक प्रतिपक्षमे विद्रोह कयलथि। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायके 26 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ खूब नीक रीतिसँ एहिठाम देख सकलहुँ हेँ। पहिल राजाक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 26 पद। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ खूब नीकसँ जानि सकैत छी। ओकर राजाक प्रतिपक्षमे मुड़ उठेबाके कारण छल जे सुलेमान मलिकोक बना रहल छलाह और अपन पिता दाऊदक नगरक दरारक बंद कऽ रहल छलाह। यरोबाम बड्ड कुशल योद्धा छलाह आ जहन सुलेमान जवानक देखलथि जे ओ परिश्रमी छथि तहन ओ ओकरा यूसुफक समस्त घरानाक ऊपर ओकरा मुखिया बना देलखिन वा ठहरा देलखिन। एहि बातक हमरा सब 26 पद सँ लऽ कऽ 28 पद में देखैत छी। ओकर राजाक प्रतिपक्ष में मूड़ी उठेबाक कारण छल जे सुलेमान मिल्लोकोक बना रहल छलाह और अपन पिता दाऊदक नगर के दरारक बंद कर रहल छलाह। यरोबाम बड कुशल योद्धा छलाह आ जहन सुलेमान जवानक देखलथि तऽ ओ परिश्रमी अछि तहन ओकरा यूसुफक समस्त घरानाक ऊपर ओकरा मुखिया बना देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम तक धरि पिता परमेश्वरक ज्ञानक साथ सुलेमान छलाह, मुदा एहिके बाद हुनक ज्ञान भ्रष्ट भऽ जाइत छनि आ मुदा ओ एहन बातक करनाइ आरम्भ कऽ दैत छथि जाहि बातक पिता परमेश्वर कोनो परिस्थितिमे बर्दाश्त करऽवला नहि छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक मर्जीक विरुद्धमे ओ जायवला मनुख बनि गेल छलाह। परमेश्वर ओहि सभटा बातके एहिठाम अभिराम क्षणमे देखैत छथि। एना तऽ यरूबाम एकटा खबासक पूत छलाह, मुदा ओकर योग्यताके देख कऽ सुलेमान बड्ड प्रभावित भेलाह आ हुनका एकटा बड्ड पैघ जिम्मेवारी सौंप देलनि आ हुनका लोकक काजक ऊपर मुखिया ठहरा देलखिन। मुदा परमेश्वरक एकटा भक्त आबि कऽ यरूबामक बताबैत छथि जे राजक बँटवारा तऽ निश्चित अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी पिता परमेश्वरक दूत आबि कऽ यरूबामके एहि बातक बता रहल छथि कि एहि राजक बँटवारा तऽ निश्चित अछि, किएक तऽ ई प्रभुक इच्छा अछि। हमर भाय बहिन, एकर मतलब इएह भेलै कि पिता परमेश्वर हुनक पापक कारणे ओहिठाम सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक बँटवारा करऽ पर छथि। हमर भाय बहिन, राष्ट्रक बँटवारा मनुख जाति के पापक कारणे होइत अछि। किएक तऽ पिता परमेश्वर तऽ चाहैत छथि कि सब मनुख जाति मेल मिलाप कऽ कऽ एकठाम रहैक आ परमेश्वरक गुणानुवाद करैत रहैक। मुदा लोक सब वा हमरा सब कहियो कि जानि बुझि कऽ एहि तरहक गलती करैत छी जाहिसँ पिता परमेश्वर हमरा सब गोटेसँ नाराज भऽ जाइत छथि आ हमरा सब तरह तरहक मुसीबतमे फँसि जाइत छी। पिता परमेश्वरक ई महिमा महानता के साथ आबैत अछि, मुदा हमरा सब एहि बातक नहि बुझैत छी। आब प्रश्न उठि रहल अछि जे परमेश्वर किएक इसराइली राष्ट्रक दू भागमे बाँटि दैत छथिन। एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि कि किएक परमेश्वर सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक दू भागमे बाँटि दैत छथिन। ओहि कालमे यरूबाम यरूशलेमसँ निकसि कऽ जा रहल छलाह कि बाटेमे सिलोदवासी अरियाह भविष्यवक्ताक एकटा नव एहिठाम चादर ओढ़ने हुनका देखैली हुनका मिल गेलनि आ मात्र वएह दुनू मैदानमे छलाह आ अरियाह ओहि नवका चद्दरिके लऽ कऽ 12 टुकड़ा फाड़ि कऽ कऽ देलनि। एहिठाम हमरा लोकनि भविष्यवाणी देखैत छी कि पिता परमेश्वर अरिया भविष्यवक्ताक माध्यमसँ एहि बातक बता रहल छथि कि ओ नवका चद्दरिके जे ओढ़ने छलाह तकरा उतारि कऽ तकरा 12 टुकड़ामे फाड़ि दैत छथिन। एहिठाम एकर मतलब इएह भेलै कि सम्पूर्ण इसराइली जाति जे 12 गोत्रमे छलाह, एक ठाम एक देशमे रहैत छलखिन, तकरा ओ टुकड़ा टुकड़ा कऽ देलखिन। अर्थात ई एहि बातक दिस इशारा अछि कि सम्पूर्ण इसराइली राष्ट्र बँटि जेतैक। हमर भाय बहिन, कारण छल सुलेमानक पाप, अर्थात इसराइलीके पाप। हमरा लोकनि जहन पाप करैत छी आ तकर भोगैके आशा नहि राखैत छी तऽ ई बड्ड गलत बात अछि। जहन अहाँ पाप कऽ रहलहुँ हेँ तऽ एहि बातक आशा सेहो राखियौ कि हँ, ई भोगऽ अहाँके सेहो पड़त, एहिमे सन्देह नहि थिक। जहन अहाँ आमके गाछ नहि लगेलहुँ हेँ तऽ किएक अहाँ आमक उम्मीद ओहिमे सँ राखैत छी? जहन अहाँ बबूलक गाछ लगा कऽ राखने छी तऽ ओहिमे सँ काँटे निकलत, ई बात एकटा विद्वान एहिठाम कहैत छथिन। तहन यरोबामसँ कहलनि, दूसरा टुकड़ाके लऽ लिअ, किएक तऽ इस्राएलक प्रभु परमेश्वर एहि तरह बाजैत छथि जे सुनू, हम राजा सुलेमानक हाथसँ राज छीन लेबिक आ 10 गोत्रक अहाँक हाथसँ मे से तेहो कह देब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनका एहि बातक भविष्यवाणी भऽ रहल अछि कि सम्पूर्ण राष्ट्रक हम टुकड़ा टुकड़ा कऽ देबैक आ इसराइलीके मात्र 12 गोत्रमे से 10टा गोत्रक अहाँक हाथमे कऽ देब। एहि तरहक भविष्यवाणी होइत हमरा लोकनि एहिठाम पवित्र वचनमे देख रहल छी। मुदा हमर भक्त दाऊदक कारणे और यरूशलेमक कारणे, जिनका हम इसराइलक समस्त गोत्र में से चुनलहुँ हेँ, तकर एकटा गोत्र बनल रहतैक। एहि बातक हमरा लोकनि 29 पद सँ लऽ कऽ 32 पद में देखैत छी। एहिठाम परमेश्वरक एहि भविष्यवाणीके एक बेर आर देखियौ आ हुनक विश्वासक देखियौ कि ओ कोना कहैत छथि, मुदा हमर भक्त दाऊदक कारणे और यरूशलेमक कारणे, जिनका हम इसराइलक समस्त गोत्र में से चुनलहुँ हेँ, तकर एक गोत्र बनल रहतैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर एहि बातक दिस इशारा कऽ रहल छथि कि एहन एक गोत्र अछि जे प्रभुसँ अलग होयवला नहि अछि, मुदा हम ओहिमे बनल रहब। एहि बातक दिस इशारा कयल गेल अछि। जँ एहि वचनक इशाराके आओर अहाँ नीकसँ बुझबै तऽ बतायल गेल अछि कि हम ओहि मनुखक साथ छी जे हमरा संगे छथि, किएक ने ओ असगरे रहैक। हमर भाय बहिन, जँ अहाँ असगरे छी एहिके बादो कोनो बात नहि, डेरायके कोनो आवश्यकता नहि थिक। डेरायब नहि, किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि। तहन हम देखैत छी जे पिता परमेश्वरक महिमा एहिठाम प्रकट होइत अछि आ सम्पूर्ण इसराइली राष्ट्रमे भगदड़ मचि जाइत अछि, किएक तऽ पिता परमेश्वरक विरुद्धमे इसराइलीक राजा सुलेमान पाप कयने छलाह। हमर भाय बहिन, जेना हम बेर बेर अहाँके बाजैत रहै छी कि परमेश्वर कोनो परिस्थितिमे पापक संगे समझौता करऽवला नहि छथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि याओसक नवका चद्दरिके फाड़ि कऽ एहि बातक बताबैत छथि जे एहि राजक टुकड़ा टुकड़ा भऽ जेतैक आओर 10 गोत्रक लोक आ तकरा ऊपर राज सेहो करऽवला अहीं होयब। एहि तरहक भविष्यवाणी होइत एहिठाम बतायल गेल अछि। हमर भाय बहिन, प्रभु परमेश्वर जाहि बातक भविष्यवाणी करैत छथि तकरा ओ पूर्ण करैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। अहाँ सब जेना पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीह के लिए सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।